नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी पछिलका कोरोना अपडेट के प्रशंसा। पछिलका 24 घंटा में देशभर थप 9 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 10,809 पहुंचल अछि। देशभर थप 1,268 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 6,753 पीसीआर परीक्षण में 1,024 आ 3,122 एंटीजन परीक्षण में 244 गोटे में कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल अछि। एहि संगे पछिलका 24 घंटा में नेपाल में 2,195 गोटे संक्रमण मुक्त भेल अछि। नेपाल में अखन 31,826 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि त 7,25,851 गोटे नीक भ चुकल अछि। प्रदेश में पछिलका 24 घंटा में 5 गोटे कोरोना वायरस के संक्रमण पुष्टि भेल देखल गेल अछि। स्वास्थ्य निर्देशनालय देने तथ्यांक अनुसार धनुषा में 4 आ 12 में 1 गोटे में संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश में कोरोना के कुल संक्रमित के संख्या 38,072 पहुंचल अछि। प्रदेश में कोरोना संक्रमण से मृत्यु होबयवला के संख्या 9,034 पहुंचल अछि। तहिना 36,931 गोटे संक्रमण मुक्त भ चुकल अछि। प्रदेश में एखन 107 गोटे सक्रिय संक्रमित रहल अछि। सप्तरी जिला प्रशासन कार्यालय विद्यालय संचालन कर स्थानीय तह के जिम्मा देलक बाद राजविराज के विद्यालय आइ से खुलऽ लागल अछि। सप्तरी के राजविराज में प्रमुख जिला अधिकारी जयनारायण आचार्य के अध्यक्षता में रहल बैसल जिला कोविड संकट व्यवस्थापन समिति के बैठक से विद्यालय संचालन करबाक जिम्मा स्थानीय तह के देल गेल छल। वही अनुरूप राजविराज नगरपालिका के नगर शिक्षा समिति के भादो 20 गते से स्वास्थ्य मापदंड के पूर्ण रूप में पालना क विद्यालय खोलबाक निर्णय कयल गेल अछि। 3 से कक्षा 12 तक के संपूर्ण सामुदायिक तथा संस्थागत विद्यालय सब संचालन कर लागल अछि। विद्यालय संचालन केला से स्वास्थ्य मापदंड के अपना क विद्यालय संख्या के आधार में फरक फरक समय में रवि दिन से संचालन करबाक लागल अनुरोध कयल गेल अछि। सरकार भादो 23 गते के लेल संघीय संसद के दुनू सदन के अधिवेशन बोलाबाक सिफारिश केलक अछि। शनिदिन बैसल मंत्री परिषद बैठक से प्रतिनिधि सभा आ राष्ट्रीय सभा के अधिवेशन भादो 23 गते दोपहर बेरिया 4 बजे बोलाओल गेल सिफारिश करैत सरकार के प्रवक्ता कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री ज्ञानेन्द्र कुमार कार्की जानकारी देलनि। एहिसँ पहिले सरकार साउन 22 गते संसद अधिवेशन अंत्य केने छल। तै के बिहाने भने दल के विभाजन सहज होबाक गेल राजनीतिक दल संबंधी ऐन संशोधन करबाक अध्यादेश तथ्य लौने छल। अध्यादेश के कुल दल विभाजन दर्ता भेल नया भेल दर्ता संगे रोजल गेल संसद में सदस्य आ स्थानीय तह के जनप्रतिनिधि सबके भादो 22 गते तक के लेल समय देल गेल छल। ओहि के काल्हि भने सरकार संसद अधिवेशन आह्वान के लेल सिफारिश केने छल। गृहमंत्री बालकृष्ण खान सिन्धुपाल्चोक, उदयपुर आ धनुषा में एहि वर्ष भेल बाढ़ि आ धसना कटान के स्थलगत निरीक्षण केने छनि। मंत्री खान बाढ़ि प्रभावित सिन्धुपाल्चोक के मेलम्ची मोहान हेलम्बू क्षेत्र, मेलम्ची बाजार, उदयपुर के कोसी कटान क्षेत्र, चतरा घाट आ धनुषा स्थित कमला नदी के भेल कटान के स्थलगत निरीक्षण केने छथि। मेलम्ची हेलम्बू क्षेत्र के भ्रमण के क्रम में गृह मंत्री खान कमजोर भूबंटार के कारण धसना आयल क्षति पुर्यौने मुहान क्षेत्र से मजबूत पूर्वाधार बना कऽ लऽ जेबाक सरकार सब के भेल बतौलनि अछि। गृहग्राम सहित के थाल बहल लागल बेलम्ची बाजार क्षेत्र के बड़का क्षति पुगौने बतबैत ओ राष्ट्रीय स्रोत तथा अंतर्राष्ट्रीय सहयोग ल क अगाडि बढ़ल मेलम्ची क्षेत्रीय पुनर्निर्माण अगाडि बढ़बाक बतौलनि अछि। कोसी के उदयपुर करीब 1.5 किलोमीटर कटान क्षेत्र के निरीक्षण करबाक क्रम में मंत्री खान जलवायु परिवर्तन के आखार के कारण नदी धैर्य परिवर्तन करबाक कटान भेल कयल गेल उपयुक्त योजना बनाकर सरकार काम कर रहल निर्देशन देलनि अछि। धनुषा के कमला नदी कटान क्षेत्र के निरीक्षण के क्रम में स्थानीयवासी सब में भेल तटबंध के कार्यक्रम व्यवस्थित रूप में आगा बढ़ायल गेल सराहनीय करैत मंत्री खान कमला नदी तटबंध के परियोजना के व्यवस्थित ढंग से अगाडि बढ़बाक बतौलनि अछि। धनुषा के ढलकेवर स्थित दिनदहाड़े ज्वेलर्स में गहना चोरी भेल अछि। गहना चोरी के घटना में संलग्न रहल आरोप में पुलिस 2 गोटे के शनिदिन पकड़ाव केलक अछि। पकड़ाव प्रबला में धनुषा के धनुषा धाम नगरपालिका 8 रहनिहार टक्कर बहादुर मगराती मगर आ चोरी के गहना किनने वाला जिला मिथिला नगरपालिका धनुष नगरपालिका 4 पशुपलपुर के 35 बच्चिया सुरेखा देवी यादव रहल अछि। मिथिला नगरपालिका 6 ढलकेवर स्थित स्थानीय शिवजी शाह के गणेश लक्ष्मी ज्वेलर्स शुक्र दिन भिनसर 9 बजे के समय में चांदी के गहना चोरी भेल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेवर के प्रहरी निरीक्षक प्रदीप सुवेदी जानकारी दिलनि। पकड़ाव पड़ल मगर के साथ 7 तोला चांदी के गहना बरामद भेल सुवेदी बतौलनि। तहिना चोरी क क गहना खरीद के आरोप में सुरेखा के समेत पकड़ाव केलनि अछि। हुनका चोरी करऽवला मगर के 5 तोला चांदी के गहना खरीद के कारण हुनका पकड़ाव कयल गेल सुवेदी के कथन अछि। सुवेदी के अनुसार पकड़ाव पड़ऽवला दुनू गोटे के साथ जम्मा 12 तोला चांदी के गहना बरामद भेल अछि। पसल संचालक के कहब के उद्धृत करैत प्रहरी निरीक्षक सुवेदी दोकान से 48 तोला चांदी के गहना चोरी भेल जानकारी दिलनि। घटना बारे थप अनुसंधान भऽ रहल इलाका प्रहरी कार्यालय ढलकेवर जनौलनि अछि। एम्हर ज्वेलर संचालक शिवजी शाह अपना दोकान से 600 ग्राम चांदी के गहना चोरी भेल बतौलनि अछि। माधव नेपाल नेतृत्व के नेकपा एकीकृत समाजवादी के नेत्री रामकुमार झाकरी एमसीसी के विरोध में उतरल गेल कहैत नेकपा एमाले अध्यक्ष ओली आ उपाध्यक्ष भीम रावल के कड़ा आलोचना केलनि अछि। ओली के अपना नेतृत्व के सरकार के पाला में एमसीसी पालना करऽवला कहि कऽ भेटल लागल दावी केने छथि। नेत्री झाकरी अखन ओहि के विरोध में ठाढ़ भेल आक्रोश समेत व्यक्त केलनि अछि। शनिदिन सुनसरी के इनरवा में आयोजित पार्टी के प्रवक्ता नगर कमिटी के भेला से बजैत वो महाकाली संबंधी संधि में समेत राष्ट्रीय घात के ने ओली आ रावल के राष्ट्रवाद के अपना सब पाइक पारावाला कहि कऽ बार व्याख्या करैत कहलनि सेहो नया पार्टी गठन केलाक बाद अगाडि बढ़ि रहल तर्क रखने छथि। कन्दनी सुर्काएर लागेको मान्छे आज एमसीसी को विरोध गर्दैछन्। त्यसकारण पाइक पर्दाको बखत बोलिने राष्ट्रवाद कमरेड भीम रावल आज एमसीसी का विरुद्धमा जसरी बोल्दैछन् मलाई सम्झना छ 53 सालमा यो भन्दा ठुलो राष्ट्रघाती सन्धि महाकाली सन्धि भएको थियो। भीम रावलको पोजिसन के थियो? कमरेड खड्ग प्रसाद ओलीको पोजिसन के थियो महाकालीको बेला? ओली र ओली प्रवृत्तिले आज हाम्रो कम्युनिस्ट आन्दोलनलाई त सत्यानाश पारिसकेको छ। मुलुकलाई नै विघटनको दिशातर्फ लाने, फिजीकरण गर्ने यो बाटोतर्फ द्रुत गतिमा गएको कारणले खड्ग ओलीलाई विस्थापन गर्नु अनिवार्य थियो। नेत्री झाकरी ओली के नेतृत्व में रहल एमाले के हालत सद्भावना पार्टी जेहन हैत टिप्पणी केलनि अछि। झाकरी प्रदेश 1 के मुख्यमंत्री भीम आचार्य आ बागमती प्रदेश के मुख्यमंत्री अष्टलक्ष्मी साक्या के अपना सब दल चूज करबाक वो सब केने विश्वास के मत दऽ कऽ बतौलनि अछि। नेत्री झाकरी दल विभाजन के साथे साथ नहीं देवावाला एमाले के तत्कालीन माधव कुमार नेपाल पक्ष के नेता सब स्वार्थी बनल बतौलनि। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी के 59 स्थापना दिवस श्री जानकी आँखा अस्पताल में सेहो मनाओल गेल अछि। जनकपुर धाम स्थित रहल श्री जानकी आँखा अस्पताल में एक कार्यक्रम के आयोजना कऽ 59 स्थापना दिवस मनाओल गेल अछि। अस्पताल के सभापति गंगाराम यादव के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में वक्ता सब रेड क्रॉस के जनता के हित आ सेवा के लेल स्थापना भेल जानकी आँखा अस्पताल के सेवामूलक संस्था सबके संरक्षण समाज के समेत दायित्व होबऽ पड़बाक बतौलनि अछि। हमरा बेसी वैल्यू दै छी अपने के सेवा के। जे सेवा जो बढ़ले थे के कारण से के आय के स्रोत बढ़ले, कै गुना है रुदल के बढ़ले 5 गुना, 5 गुना। तो वही के उतना ज्यादा महत्व हम नहीं दै छी, सेवा के महत्व दै छी। सेवा के जे महत्व बढ़लिए, सेवा के वृद्धि भेलै तऽ आय के स्रोत बढ़ले है। तो ओकर जते जे अपने के जे तरक्की भऽ रहल है, उन्नति भऽ रहल है, सुधार भऽ रहल है, ओ गंगाराम के चलते नहीं भऽ रहल, सब ये डॉक्टर साहब सब है, हमारे स्टाफ सब है हॉस्पिटल के, इनका सहयोग के कारण सब बनल है। ताहिके सबसे ज़्यादा धन्यवाद हम इनका सबके। वो समाज के लेल योगदान देवल गेल सामाजिक समाज के एक गहना रहल धारणा रखैत विगत में समाजसेवी के समाज के मूल्यांकन होबा जरूरी रहल बतौलनि अछि। अखन कतेको समाज के बचा क कमा क खेबावला भाग लगाबाक कयल गेल हुनकर तर्क रहल छल। त नया जनरेशन में एकटा चर्चा होते आ नया जनरेशन एकटा जन्म देते दाता सबके, चाहे एगो दाता एक दाता के रोल हमरा अस्पताल के करे नहीं करे, जाहि ठाम स्कूल है, जाहि ठाम कॉलेज है, जाहि ठाम अपने का अपांग संघ है, जाहि ठाम अपने के वृद्धाश्रम है, स्कूल है, जाहि ठाम कॉलेज है, जाहि ठाम अपने का अपांग संघ है। कार्यक्रम में अस्पताल के संस्थापक समाजसेवी स्वर्गीय मकेश्वर सिंह के परिवार के दिसन से पत्रकार तथा संचार उद्यमी रूपेश सिंह अपन धारणा रखैत समाज के लेल योगदान देल गेल सबके सम्मान आ कमती में स्मरण क क स्मरण नहीं कर पड़बाक बतौलनि अछि। स्वाभाविक से परिवार से तो उथल पुथल अगाड़ी पछाड़ी कुछ तो होबे करै छै परिवार, लेकिन अखनो जानकी अस्पताल एक अपने आप में एक मर्यादा काम कैले छै। एक बात की याद रखल जेतै जे सब गोटे हमर एक अपन विचार का चाहै छी। मकेश्वर बाबू दू बेर मंत्री सेहो बनल रहथिन, कीर्तिनिधि मिश्र के कार्यकाल में और सूर्य बहादुर थापा के कार्यकाल में, लेकिन बहुत कम लोग की बात स्मरण होती है। लेकिन समाजसेवी के रूप में जो काज कलखिन से हुनका लोग आइयो याद करै छै। तो गंगाराम जी नेता के रूप में तो आया, लेकिन नेता के रूप में भी गंगाराम जी के लोग बहुत कम लोग जनै छथिन। गंगाराम जी एगो एम.एल.ए. के एक नेता के रूप में छथिन, लेकिन समाजसेवी गंगाराम जी के रूप में अखन शायद धनुषा जिला में कोनो एहन गाँव नहीं छै जहाँ हुनका चाहे क्षेत्र में हुनका नहीं लोग जनै छै। अस्पताल के कार्यवाहक medical director doctor Ashish Bohra करीब 60 वर्ष पहिने स्थापना भेल आ 40 वर्ष पहिने स्विस रेड क्रॉस चलावल शुरू कयल गेल अस्पताल सभापति यादव के अभिवक्तो में रेमिट में गोल के कर स्थानीय स्तर के सहित के डिपार्टमेंट विस्तार करबाक क्रम में रहल बतौलनि अछि। पालना गर्ने प्रयास गर्ने गरेर अगाडि बढ्दाखेरि त्यसले स्वतः तपाईको बिरामीहरूलाई अस्पताल जस्तो ठाउँमा आफै नै राम्रो सर्भिस दिनलाई चाहिँ त्यसले मद्दत गर्दछ। र यस आँखा अस्पतालमा चाहिँ त्यही पनि त्यही हो, भलिन्टियर बेस्ड अर्गनाइजेसन हो। यो पनि समाजसेवीहरूले नै जमानामा अनि 50-60 वर्ष अगाडि हजुरको वर्षेनी शिविरहरू गर्दै गर्दै हाम्रो चाहिँ मकेश्वर बाबु सिंह अनि बाबालाल शाह उहाँहरूले जस्तो मान्छेहरूले घरहरू निर्माण गरेर यहाँ बिरामीहरूलाई बाहिर बाहिरबाट सबैबाट दाताहरूको सहयोगले चाहिँ शिविरहरू गर्दै गर्दै अस्पताल बितल आर्थिक वर्ष सँ एहि आर्थिक वर्ष में 5 गुना बेसी आर्थिक वृद्धि केलक अछि। कार्यक्रम में अस्पताल के कोषाध्यक्ष संजय शाह, समाजसेवी अमरचंद्र अनिल, नेत्र अधिकृत रुद्र प्रसाद शाह, शशिकांत झा, चिकित्सा सब सहित के समाज सेवा के अगुवा सबके उपस्थिति रहल छल। यातायात व्यवस्था कार्यालय बर्दिवास आब ट्रायल पास कयल गेल दिने सवारी चालक अनुमति पत्र लाइसेंस देबाक शुरू केलक अछि। 1 वर्ष पहिने सँ छूटल गेल लाइसेंस वितरण शुरू केलक अछि। ट्रायल पास कयल गेल दिन 1 वर्ष परीक्षण काल भेल लाइसेंस कार्यालय उपलब्ध करबाक शुरू केने यातायात प्रमुख पोषण थापा जानकारी देलनि। 1 वर्ष के लेल न्यू आर कोई सहित के परीक्षणकालीन लाइसेंस वितरण शुरू कयल गेल ओ बतौलनि। लिखित आ ट्रायल पास कयल गेल दिने में समेत स्मार्ट लाइसेंस नहि पेला सँ बहुतो सर्वसाधारण शास्ति खेपा बाध्य भेल छल। पछिलका समय स्मार्ट कार्ड छपाई कार्ड सँ नहि भेल भेल कहैत छपाओल गेल सेहो देबऽ नहि सकल सर्वसाधारण के उपलब्ध नहि करवाला उपलब्ध कराबऽ लागल अछि। 1 वर्ष परीक्षणकालीन लाइसेंस में वितरण के सर्वसाधारण सहित के पेबाक प्रमुख थापा के विश्वास रहल अछि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। तालिबान शासन अंतर्गत राजनीतिक अधिकार के खोजी में काबुल में भेल विरोध में भाग लेबऽ गेल महिला अधिकार कर्मी ऊपर दमन कयल गेल अछि। शनिदिन अफगानी महिला सबके अधिकार सुनिश्चितता के मांग करैत भेल प्रदर्शन में तालिबान नियंत्रित काबुल में लाठीचार्ज कयल गेल छल। तालिबान के बाद कतेको अधिकार कर्मी सबके माथ में चोट लागल आ चेहरा में खून देखल गेल छल। विभिन्न स्वदेशी तथा विदेशी अनलाइन संचार माध्यम सब विशेष स्थान देने द क ई समाचार छपने छल। महिला अधिकार कर्मी सबके नेतृत्व में शनि दिन भेल विरोध प्रदर्शन के क्रम में कार्यकर्ता नरगिस सद्दत के अपना सबके तालिबान के मारपीट केने आरोप लगौने छथि। टोल न्यूज के अनुसार तालिबान प्रदर्शनकारी राष्ट्रपति सबके कार्यालय दिसन आगा बढ़ल करबाक क्रम में लाठी चार्ज केने आ प्रहार केने छल। शनि दिन विशेष तालिबान के कब्जा केलाक बाद अफगानिस्तान में आयोजित चारिम महिला विरोध केने छल। एहिसँ पहिले हेरांत प्रांत आ अफगानिस्तान के राजधानी में सेहो विरोध प्रदर्शन भेल छल। व्यस्त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।